आइ अहाँ गद्य भागके जे छै से तेसर पाठ जे छै से पढ़ब। काल्हि अहाँ पद्यमे जे छै से भरदुतिया पढ़ने रही। ई शीर्षक छै जमाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ। ई साहित्यके जे छै से निबन्ध छी। एकरा लिखलखिन हेँ प्रोफेसर जयकान्त मिश्र। प्रोफेसर मिश्रके जन्म जे छनि 20 नवम्बर 1922, गाम गजहरा, जिला मधुबनी। एहिठाम हिनकर पिता आओर पितामह, हिनको परिचय जाननाइ आवश्यक यऽ। एक्चुअली महामहो डॉक्टर उमेश मिश्र आओर हिनकर पितामह महामहो जयदेव मिश्र, इहो जे छै से बहुत नमहर विद्वान, संस्कृत आओर मैथिलीके बहुत नमहर विद्वान छथिन मिथिलाके। तैँ हिनकर परिचय सेहो जानब जरूरी। हिनकर पिता महामहो डॉक्टर उमेश मिश्र छथिन। हिनकर निधन अहाँके 3 फरवरी 2009 ईस्वीमे जे छै से भेल छनि। ई वृत्तिमे जे छै से अंग्रेजीके विभागाध्यक्ष छलथि प्रयाग विश्वविद्यालय। लिखलखिन हेँ मैथिलीमे, लेकिन ई जे छै से प्रयाग विश्वविद्यालयके अंग्रेजीके विभागाध्यक्ष जे छै से छलखिन। लिखलनि हेँ a history of Maithili literature, जाहिमे हिनका पी एच डी प्राप्त भेल छनि। बृहद मैथिली शब्दकोश सेहो जे छै से लिखलनि हेँ। तिरहुता ककहरा सेहो लिखलनि हेँ। मैथिलीमे प्राथमिक शिक्षा, इहो हिनकर जे छै से प्रमुख पोथी थिक। आओर सम्पादन जे छै विद्यापति गोरक्ष विजय लिखलखिन हेँ, कीर्तनिया नाटक आओर ज्योतिरेश्वर ठाकुरके जे धूर्त समागम छनि, ओकरा ई जे छै से सेहो सम्पादन केलखिन हेँ। गौरी स्वयंवर, शिवदत्त गौरी परिणय, ई सभटा हिनकर जे छै से सम्पादन कयल छै। आब एहि किताबमे जे छै से अहाँके किछु कठिन शब्द जे छै से सेहो आयल अछि। प्रतिवाद यानि विरोध, उपादेयता यानि उपयोगिता, समीचीन यानि उचित, क्षुब्ध यानि दुखी, क्षोभ यानि दुख, उपक्रम यानि प्रयास, प्राच्य यानि पूरब। ई जे छै से हम अहाँके बोर्ड पर एहि दुआरे लिख दै छी जे लेखक आओर कविके परिचय जे छै से बहुत बेसी एहि परिचयमे से जे छै से ऑब्जेक्टिव टाइपके प्रश्न आबै छै आर ई जाननाइ एकदम जे छै से आवश्यक छै हर चैप्टरके शुरूमे, जकरा अहाँ सब जे छै से लिख लेब। आइ जे चैप्टर अछि ओ छी जमाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ। आब हम जयकान्त मिश्रके परिचय अहाँके दऽ देलहुँ, सङ्गे एहि बातसँ परिचय दए देने देनाइ जरूरी जे जयकान्त मिश्र जे नेहरू जीके सम्बन्धमे लिखलखिन हेँ, ओ दूटा जे छै से पक्ष छै। एकटा तऽ पक्ष छै जे नेहरू जीके व्यक्तित्व केहन छलनि, ओकरा सन्दर्भमे जे छै से ई निबन्ध अहाँ सबके लेल उपयोगी अछि। दोसर, मैथिलीके जे छै अष्टम सूचीके लेल नेहरू जीके समयमे कतेक प्रयास भेलै आ ओहिमे नेहरू जीके कते योगदान छनि, सेहो एहि निबन्धके जे छै माँ अहाँ सबके जे छै से बोध हैत, जानकारी हैत जे नेहरू जीके कते योगदान जे छै से मैथिलीके अष्टम सूचीमे आनऽके लेल छलनि। वर्तमानमे ओहि समयमे जखन ई लिखने छलथि तऽ मैथिली अष्टम सूचीमे नहि गेल छलै, अर्थात ओकर प्रारम्भे ई सब केने रहथिन। वैद्यनाथ मिश्र यात्री जी, रमानाथ झा जी, कुमार बैजू जी आओर जयकान्त मिश्र, ईसब जतेक विद्वान जे छै से मैथिलीके छलखिन, ओ सब मिलके जे छै से ओहि समयमे जे जे पुस्तक जे छै से ईसब रचना केने छलखिन, ओहिमे सँ 10टा दुर्लभ पोथी जे छै से लऽ कऽ ईसभ नेहरू जीके जे छै से भेँट करऽके लेल प्रयाग गेल रहथिन। एहि दुआरे जे इहो प्रयाग विश्वविद्यालयके जे छै से अंग्रेजीके विभागाध्यक्ष आ नेहरूओ जीके घर जे छै से प्रयाग, यानी नेहरू जी एता तऽ हमसभ जे छै से हुनका कोनो कार्यक्रममे हुनका जे छै से ई सभटा दुर्लभ पोथी मैथिलीके जे छै देखेबनि आओर मैथिलीके जे भाषाके इतिहास ओहि सन्दर्भमे हुनकासँ बात करब आओर मैथिलीके अष्टम सूचीमे देल जाय ताहिके लेल जे छै से हमरा सभक प्रयासके नेहरू जी आगाँ बढ़ाबू, ताहिके लेल ईसभ जे छै भेँट करऽ लेल गेल रहथिन। एक दिन नेहरू जीके एगो कार्यक्रम छलनि भाषेसँ सम्बन्धी प्रयागमे, ओ इलाहाबाद यूनिवर्सिटीमे जे छै से लेक्चर के एकटा जे छै से थिएटरके आयोजन भेल छलै, जाहिठाम प्रसिद्ध इतिहासके विद्वान डॉक्टर ईश्वरी प्रसाद जे छै से ओहि समयमे बाजै छलखिन, अपन पक्ष राखै छलखिन। एक से एक विद्वान जे छै ओहिठाम आयल रहथिन। तखने जे छै से नेहरू जी ओहिठाम पहुँचै छथिन आओर ओ जे छै से डॉक्टर ईश्वरी प्रसादक भाषणके बाद ओ जहन भाषण प्रारम्भ केलखिन तऽ ओहिसँ स्पष्ट जे छै से रहै जे नेहरू जी पुरातन पंथी जे बात छै, पुरना विचारके जे छै से लए कऽ एखनो तक जे छै से हमसभ भारतमे जे छै से पड़ल छी, तकर जे छै से ओ विरोध करैत आ कहलखिन जे विद्वान लोकनि एहि बातसँ जे छै से हरदम ई रहू जे वर्तमान समयमे किछु आधुनिकताके जे छै से सेहो बोध होइके चाही। वर्तमान समयमे हमसभ जे छै 19वीं 20वीं 21वीं सदीमे जे छै से की की करब ताहिके लेल जे छै से किछु आधुनिकताके जे छै से सेहो अहाँसभ प्रयोग करू। ई पुरानपन्थी जे छै विचार हमरा बहुत बेसी पसन्द नहि। तऽ हुनकर एकटा व्यक्तित्व इहो छलनि जे आब जे जेहन देश आगाँ बढ़ै छै, जहन देश आगाँ बढ़ै छै तऽ ओकरा लेल एकसँ एक नवीन अनुसन्धान सेहो होइके चाही। सभटा जे छै से हम भगवाने भरोसे आओर पुरने विचारके भरोसे जे छै से नहि रही। दोसर हुनकर व्यक्तित्वमे एकटा छलनि जो समयके बहुत बेसी जे छै पाबन्द लोक रहथिन। लेखक जे एहिमे उद्धृत केलखिन हेँ से जखने 4 बाजे जाहि कार्यक्रममे ठीक 4 बजे उपस्थित, जखने 7 बजेके जे छै से कतहु कार्यक्रम छनि तऽ 7 बजे बेल लागलै आओर कतबो किछु जे छै से छै ठीक 7 बजे मंचपर जे छै से उपस्थित नहि होइ, अर्थात ओ समयके बहुत बेसी पक्का लोक रहथिन। पूरा रूटीन वर्क जे छै से ओ कऽ कऽ आ तखन जे छै से ओ अपन नेतृत्व जे छै से देने छलखिन भारतमे। आइ काल्हि अहाँ देखिए रहलियै हँ, जँ जँ समय बीतल जाइ छै तऽ लोक जे छै नेहरू जीके जे छै से बेसी आलोचनामे जे छै से एखन व्यस्त छथिन। तऽ बिना जानल लेखक ई लिखलखिन हेँ जे बिना जानल ककरो बहुत बेसी आलोचना केनाइ, हम अपने ओहि योग्य छी कि नहि छी से बिना जानने जे छै से अपनासँ जे छै से योग्य लोकके बहुत बेसी टिप्पणी केनाइ ई जे छै से नाजायज छै। तेँ नेहरू जी एकटा एहन पर्सनैलिटी छलखिन जिनका हीरो से कहल जाइ छै। हीरो अर्थात HERO, ई सम्पूर्ण व्यक्तित्व जे छै से हुनकामे छलनि। तेँ नेहरूए जीके जे छै से भारतमे हीरोके उपाधि सेहो भेटल छै। तऽ ओ जहन 1942मे जहन जेल जाय लागलखिन तऽ ओहि समयमे जे छै से एक निकलल छलै, ओहिमे लिखने छलखिन freedom is in peril, defend it with all thy mighty. अर्थात ओ कहलखिन जे देशक स्वतंत्रता आइ संकटमे छै, जतेक शक्ति हुए से सब गोटा अपन शक्ति जे छै से लगाउ। देशक स्वतंत्रताके वास्ते। अर्थात स्वतंत्रता संग्राममे नेहरू जीके योगदान जे छै से बहुत बेसी अहम छलै। ओते नमहर परिवारसँ रहैत कोनो सुख सुविधाके जे छै से हुनका घटी नहि छलनि। फेर ओ गाँधीजीके जे छै से हर विचारधाराके प्रसन्नके अपनाके ओ जे छै से एकटा खद्दर वस्त्र आओर टोपी धारण कए जे छै से सौंसे भारतवर्षमे जे छै से स्वतंत्रता आन्दोलनमे जे छै से आयल छलखिन। तऽ आब लेखक लिखै छथि जे ई सभटा हुनकामे तऽ गुण छल रहनि, एकर अतिरिक्त मैथिलीके अष्टम सूचीके लेल हम जतेक कोनो भी विद्वान मिथिलाके रहौं ओ एक दिन प्रयागमे जे छै से जुटिकऽ 1961मे जुटिकऽ जे छै से हुनका 10टा दुर्लभ पोथी देलियनि आओर ओ ओहि पोथीके जे छै से देखिकऽ बहुत प्रसन्न भेला आओर कहलखिन जे छै से फुर्सतिमे एकरा पढ़ब। तखने हमसभ जे छै से पूर्ण रूपसँ आश्वस्त भए गेलहुँ जे नेहरू जी मैथिलीके प्रति जे छै से दुराभावना नहि छनि हिनका। हिनकासँ जे छै से अष्टम सूचीके लेल प्रयास जे करब तऽ हमरा सब जे छै से आगाँ बहुत बेसी जे छै से बेनिफिट। ओकर बाद हमसभ जे छै अर्थात जयकान्त मिश्र जे छै से अहाँके 21 दिसम्बर 1961मे सेहो हुनका जे छै से भेँट केलखिन हेँ। ओकर बाद 1962मे जे छै से ई सभटा जते जे छै से मिथिलाके मैथिलीके डॉक्यूमेंट्स छलै, चाहे मिथिलाक्षरके इतिहास होइ कि चाहे ज्योतिरेश्वर ठाकुर जी लगसँ लऽ कऽ आओर वर्तमान तक जे छै से जे लेखन होइ गद्यमे पद्यमे विद्यापतिके, ई सभटा जे छै से डॉक्यूमेंट, चूँकि अष्टम सूचीमे जाइके लेल किछु जे छै से साक्ष्य चाही ने, तऽ पूरा साक्ष्यके सङ्गे जे छै से लिखा पढ़ी जे छै से साहित्य अकादमीमे केनाइ शुरू कए देलखिन ईसभ। आओर ओ जे छै से लिखलनि हँ जनवरी फरवरी 1962, जे मैथिलीके मान्यताके लेल हमसभ जे छै से लिखलहुँ। ओ पत्र संख्या जे छै से ओहि समयके मैथिली अकादमीके सचिव डॉक्टर कृष्णा कृपलानी छथि, जे अपन लेटर नंबर 3 मई 1962मे संख्या 14/1391 मे जे हमरा सबके जे छै से देलनि आओर पत्राचार जे छै से होइत रहल। ई पत्राचार जे छै के सङ्गे हमसब जे छै से पंडित जीसँ फेर भेँट केलहुँ आओर एकटा जे छै से पत्र पंडित जी जे छै से डॉक्टर राधाकृष्णनके जे छै, चूँकि साहित्य अकादमीके उपाध्यक्ष वएह छलखिन, ओहिठाम जे छै से विचार हेतु जे छै से लिखलखिन जे मैथिलीके अष्टम सूचीमे जे छै से दैके आओर सब जे छै से की सब अथी हेतै, ताहिके लेल जे छै से ओ डॉक्टर राधाकृष्णनके से लिखने छलखिन। आ लिखै छलखिन, लिखलखिन हेँ जे हम जे छै यानि पंडित जयकान्त मिश्र जे छै से साहित्य अकादमीके साधारण सभाके सदस्य सेहो बना देल गेल, ताकि एहि भाषाके आगाँ अष्टम सूचीमे जाय, ओकर सभटा जे छै से एखनहिसँ ताना बाना जे छै से प्रारम्भ भऽ गेल। एहि दुआरे जे जे कोनो भी बैठक होइ छलै तऽ ताहिठाम चर्चा केलखिन हेँ एहि निबन्धमे जे बहुत जे छै से समर्थक सेहो छलखिन आ बहुत एहि बातसँ रहथिन विरोध करै लए जे मैथिली जे छै से हिन्दीके जे छै से सङ्गे एकटा भाषा छै, मैथिली अलग भाषा जे छै से नहि होयबाक चाही। ओकर 20 गो जे छै से प्रोपगंडा बना कऽ सेहो ओहि कमिटीमे जे छै से रहतै। तैँ आवश्यक रहै जे ओकर जे उपयुक्त डॉक्यूमेंट्स ओकरा सभटा जे छै से जयकान्त मिश्र सङ्गे नागार्जुन वगैरह ई सब गोटा जे छै से मिलके अपन साक्ष्य जे छै से राखै छलखिन नेहरू जी के आगाँमे। आब कहै छथिन जे एक दिन हमसभ जे छै से एहि सब विचारिके जे छै से दिल्लीमे दूटा भवनके जे लेलहुँ, ओहि भवनमे जे छै से नेहरू जीके हमसभ कार्यक्रम राखलियनि आर ओहि कार्यक्रममे जे छै से हुनका 20 मिनटके जे छै से समय छलनि, मात्र 20 मिनटके जे छै से ओहिमे समय छलनि। साउथ एक्सटेंशन, आजाद भवन आर इन्द्रप्रस्थ स्टेज, ई सबटा जे छै से हमसब भाड़ा पर लेलहुँ आर 20 मिनटके समय हमरा सबके नेहरू जी देलखिन। लेकिन जखन नेहरू जी ओतऽ पहुँचलखिन ओहि प्रदर्शनीमे तऽ ओते थाकल, ओकर बावजूदो हुनका ओते नीक लागलनि जो घुमैत घुमैत 1.5 घंटा ओहि प्रदर्शनीमे जे छै से अपन समय देलखिन आओर मैथिलीके सब किताबके जे छै से देखलखिन, जे हुनका रुचि लागलनि ओ लेबो राखबो केलखिन आओर ओहिठाम जे छै से कहलखिन जे हम डेरा परसँ अहाँ सबके जे छै से मैथिलीके सन्दर्भमे लिखके जे छै से भेज देब, जे फेर भेजलखिन। तकर बाद जे छै से ओ मैथिलीके सन्दर्भमे ओतेक जे छै सिन्सियरिटी देखेलखिन हिनका सब सङ्गे जे ई सब जे छै से लिखै छथिन अन्तमे जे नेहरू जी कहलखिन जे किसी भाषा के प्रति लोगों का जो है सो क्यों अवहेलना जो है सो रहेगा, किसी भाषा के प्रति किसी को क्यों जो है सो अलग से अवहेलना रहेगा। ओ लिखै छथिन जे 2 लाख जे छै से आइसलैंडमे जे छै से भाषा भाषी छै, ओकरो जे छै से मान्यता भेटल छै। तऽ अहाँ सब जे छै से ई 16 जिला आर ओहूसँ बेसी मैथिली बजनिहार एहि भाषाके जे छै से किए नहि मान्यता भेटतै, एहिमे अहाँ सब लागल रहू आओर निश्चित रूपसँ एक दिन अहाँके सफलता जे छै से भेटत। ई सबटा हमरा मिथिलाके जतेक कोनो भी विद्वान हुनकासँ भेँट करै छलखिन हुनका जे छै से ई भरोसा दियलखिन जे एक ने एक दिन मैथिली अष्टम सूचीमे निश्चित जेतै, अहाँ सब जे छै से लागल रहू। ओहिमे कहै छथिन जे जे से जँ मैथिलीके मानैत छथि तँ सरकारके झख मारि मैथिलीके मानय पड़तै। सरकारी काजमे, राजकाजमे, कोर्ट कचहरीमे सेहो एकर उपयोगिताके स्वीकृति देबऽ पड़तै। तैँ अन्तमे लेखक कहै छलखिन, लेखक कहै छथिन जे जवाहर वास्तवमे जे छै से जमाहिर छल, अर्थात जमाहिर अर्थात लाल हीरा शब्दसँ जे छै प्रयोग केलखिन हेँ। जवाहर लाल वास्तवमे जे छै से लालो छलाह आ हीरो छलाह। हुनका जेहने देखलियनि ओहने जे छै हुनकर व्यक्तित्वोमे जे छै से पायल गेल। आओर एखुनका जे छै जनप्रतिनिधि जकाँ हुनकामे ई गुण नहि रहनि जे किताब लए जाउ तऽ अपने नहि पढ़त, अहाँके जे छै से प्रतिनिधि पढ़िके पी ए पढ़िके जे छै से भेजत। ओ अपने जे छै से एको गो लेटर नहि लिखता, हुनकर जे छै से पी ए पर पी ए जे छै पेटी कॉन्टैक्ट पर जे छै से हुनकर लेटर आबै छलनि। तऽ ओतेक व्यस्त रहैत नेहरू जी ओ अपने जे छै से लेटरके जे छै से देखै छलखिन, अपने लेटर पर जे छै से संवाद करै छलखिन आ प्रमुख प्रमुख बिन्दुके जे छै से ओते भेला व्यस्तता भेलाके बावजूदो ओ जे छै से पढ़ै छलखिन। तैँ जवाहर जेहने देखलहुँ ओहने जे छै से हुनकर व्यक्तित्वोमे जे छै से लाल छलाह ओ आओर हीरा सेहो छल।